गे ललिया। रे हट के बाज। गे ललिया। हे भगवान। गे। अरे। आइ तऽ तू जे है ततेक सुंदर लागि रहल है, हम ततेक सुंदर लागि रहल हन। हाँ। बुझलही? हाँ, कते सुंदर। गे एहन साड़ी तऽ फिल्म में जे है पेरने रहे श्री देवी। श्री देवी? हाँ, ओहने लागि रहल हन, टू कॉपी। सच्चे? हाँ। आ, और सब का ना? और की सब करै की छै एने रे? आय? एने की करै छै? गे तोरे खोजे दुआरे हम घूमि रहल छियै गाय साइकिल से, बुझलही? हमरा खोजे दुआरे? हाँ, कहलियै जाकऽ देखै छियै बादमे ललिया की करै है की नहि। घास लवाल छी रे। आय? घास लवाल आखिर छी। तू भेटे गेला ने? आय सुन ना गे। हाँ। ललिया। अरे बाज ना। अरे अपना सब छुप छुप के कहिया तक मिलबी? आय? तऽ तोर मन की? मन छलै हमर कि दुनू आदमी जे लाछू करा लितियै। लाछू? हाँ। ई लाछू की होइ छै रे? बियाह में होइ छै लाछू। बियाह में? जखने बियाह करबै तऽ लाछू दुनू आदमी के भऽ जेतै। अच्छा। हाँ। से केना? केना? हाँ। एना, बुझलही? दुर्भाग। जखने दुनू आदमी एक होबै। अच्छा। तखने बुझी विवाह भऽ गेलै। हाँ, हाँ। भऽ गेलै। बंडोलवा सब दिन के बंडोलवे रह सुनना। गेलै। जो ने रे। गे तोरा की सब मांग हौ, कह न जल्दी कह। तोरा से? हाँ। हाँ? हम्म। जे मांगबो से देबे? गे सब कुछ देबै हम। जो, जो, जो। बाबू के दुनू भैंस बेच देबै, बुझली? रे आ जो ने, तोरा- हमरा किछु नहीं लेबे के है। तोरा ई चांदी वाला झुमका ठीक नहीं लगै हौ, तोरा में सोना वाला देबौ, सोना वाला। सोना वाला? हाँ, गोल्डन गोल्डन। सच्चे? सच्चे गे, तोरा हम दिल से प्यार करै छियौ, मोहब्बत करै छियौ, बुझलही? ले अखन जो ना। लोग सब तऽ चाहै है कि जे एकरा दुनू आदमी के प्यार मोहब्बत टूट जाए, ललिया के आ ढोरवा के, बुझलही? हाँ। लेकिन हम छोट मोट आशिक नहीं छियै, बुझलही कि नहीं? बड़ आशिक छै ना? गे लैला मजनू से बड़का गे, हीर रांझा से बड़का गे। हाँ। बुझलही? और जूली बटुकनाथ से भी बड़ा ना? हाँ, गे सबसे बड़का अपना दुनू आदमी के प्रेम कहानी होते। ढोरबा, ढोरबा छियै रौ? पता नहि सार कतऽ चलि गेल। भेजलहुँ तरकारी ले चौक पर आ चम्मुक जकाँ कतऽ ने कतऽ छटि गेल। ढोरबा रे, ढोरबा! बुझलही? सही में? ओहि प्यार में हाँ। फलाइन किस होतै। बक। एहिके बाद आगा की होतै मालूम हौ? की होतै? आगा होतै बौआ, बुझलही? तोरा? नहि गे, तोरा होतौ, बुझलही? ओ, आ बुझली। एहिके बाद ओहि छौड़ाके नाम रखबै ढोरिया, बुझलही? तो नाम ढोरवा छौ तो ओकर नाम ढोरिया किया रखबै? और किछु रखना। गे बे बापे के नाम से न जुड़ल रहे के चाही धिया पुता के नाम। हाँ। तें दुआरे हम छौड़ा के नाम ढोरिया रखबै। अच्छा, आ हमरा बेटी जे होतै? तऽ ओकरा ललिता नाम धऽ देबै। ना, हमर नाम छै लाली, तऽ अपना बेटी के नाम रखबै लाल बत्ती। इहो नाम बड नीक हौ। नीक छै इहो ना? नाम बड नीक हौ। सुन गे। हाँ, बाज ना। या सुन ना गे। बाज ना रे, घासो हम गाड़ै छी, माय देखतै तऽ मारत ना। गे तोहर फलाइन किस करे आबै हौ? फलाइन किस? हाँ। ई केकरा कहै छै? गे फलाइन किस होइ है जे एना कऽ कऽ मारै है लोक सब, लड़का लड़की के आ लड़की लड़का के। केना? एना कऽ। तू ना बहुत बड़ा फेकू आशिक छै, किछु नहि करे वाला छै। के? किछु नहि, सब दिन कहै छै कि आइ शादी करब, काल्हि शादी करब, किछु नहि करे वाला, ई देब ऊ देब, किछु नहि करे वाला छै तू। आइ करबी तू शादी हमरा से? बोल ना, आइ करबी? आइ? हाँ गे, अखनी शादी भऽ जेतै अखनी। एक बेर खाली तू जे है I love you कऽ दे, I love you. I love you? हाँ गे, I love you. ई की होइ छै? बियाह करे से पहले होइ है मोहब्बत में I love you. तऽ बियाह के बाद मोहब्बत करब तऽ हम तोरा I love you बोल देबो। से केना होतौ गे? अखनी तो कही ने ना। कहलै कि बियाह के बाद मोहब्बत करबै। अखनी कही, अखनी, तब जाकर आगा बढ़तौ बात, बुझलही? आ तुरंत विवाह भऽ जेतै। I love you. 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 Laliya, Laliya गे, की जाने गेलियै ई छौरी कतऽ गेलै, हमरा तऽ कुछ ना फुराइया। आइ गे, गे ललिया, ललिया, आइ गे, गे भूमियाइ छै अंगना में, आ ई छौरी कतऽ गेलै, हमरा तऽ कुछ ना फुराइया। गे ललिया, ढोरबा छियै रे। गे ललिया, ढोरबा हे। मचरुआ बुढ़बा, तोरा आँखिमे रतौनी भेल छौ? हँ हे, हमरा रतौनी भेल या? हमरा तऽ दिन मनौनी लोक कहैया भऽ गेल है। ठीक है, तोरा दिन नहीं भेल छौ, बुझलिही ना? धक्का मारे चले, धक्का मारे। तऽ धक्का तऽ अहें मारलू हैं। हम मारलियो धक्का? तब हम जाइ छलियै अपना बेटी के खोजै लए। अरे हमहूँ तऽ हम अपना बेटा के खोजै लए आबै छलहुँ। बेटा के खोजै लए आबै छलियै, धक्का मारे लए बुढ़ारी में गिटारी करे लए आबैया? अरे अपने से धक्का थोड़े मारल जाइ छै, आँय, ओनाहिते धक्का बुक्का भऽ जाइ छै। जेना बसमे होइ छै धक्का धक्की, जेना ट्रेनमे होइ छै धक्का धक्की, गाड़ी पर होइ छै धक्का धक्की, सवारी पर होइ छै धक्का धक्की, आ जब तक धक्का धक्की नहि होइ छै तब तक बात आगे नहि बढ़ै छै। तऽ तोरा हम गाड़ी आ ट्रेन देखा दै छियौ, हँ? चलू, की करबै, बात अहिना होइ छै। हमर पूरा जवानी बीत गेल, आइ तक नहि कहियो धक्का लगल छला, लेकिन आइ पहिली बेर अहाँसँ धक्का लगल। लगै छै तऽ एहिमे बात कुछ आओर छै। तऽ हमरा कहियो ने ककरो से धक्का लागल छला। हाँ। बुझलियै? आइये पहली बार जिंदगी में अहाँ से हमरा धक्का लागल है। अरे बात तऽ कुछ आओर छै, चाहे तऽ अहाँ आओर हमरा बीचमे धक्का लगलै। हाँ, बड़ी कैस के धक्का लगलै। बड़ी कैस के? हाँ। धक्का लगल। बड़ी कैस के हे। हाँ। बड़ी कैस के नहीं, कहियो ने धक्का अरे लागल छलै। बाप रे बाप, सुनू ने। की कहू ना? अरे हम कनिए गो में हम अपना गर्लफ्रेंड से बिछड़ गेल रही। लेकिन पंडित जी कहलक कि तू एक ने एक दिन जरूर ओकरा से टकरेबही, उहे तोहर गर्लफ्रेंड हेतौ। कहीं आहे तऽ नहि छी? यौ, हमरो पंडित जी कहने रहे जे कहियो ने कहियो तहूँ एकटा से टकरेबे जिंदगी में, तऽ कहूँ अहीं तऽ नहि छियै यौ? अरे वाह, तब तऽ लगै छै हमर बचपन के साथी से मिलन हो गेलै ये। हाँ यौ। तब तऽ आबे दियौ, बात बढ़े दियौ, बढ़े दियौ, बढ़े दियौ। दूर दूर तक जब बच्चा कनै छै तऽ ओकर माय कहै है, चुप रह, ढोरबा आबि जेतौ। बुझलियै? ओ बच्चा चट दही चुप भऽ जाइ है। ये हम कोनो आयरा गैरा लोग नहि छी, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? बुझलहुँ। ई जे 191 बीघा के देखै छियै मजिलसा पोखरि, हमर दादा कोरबेने रहै दैत से। बुझलियै कि नहि बुझलियै? आ सुनू ना। 20 20 कोस के दूर तक के लोग हमरा जानै है, दादा के बाप के। भगवान देखियौ, आइ मोनक बात पुराइए देलकै। हम तऽ अरे कते राजा, दिन से एहि खाना दिन के करै छियै। इंतजार करै छलियै। बुझलियै कि नहि बुझि बुझलियै? गेलियै? हँ। रे, रे छोड़ा। बाबू तू हो? ढोरबा तू रे? हाँ, हम छियै ढोरबा। देखियौ, इहे हमर बेटा छियै ढोरबा। अरे ओ के हो पीछे हो? आ तोरा ओ पीछे के हो रे? पहले तू बताब पीछे अरे के हो। पहले तू बता कि ओ पीछे के हो। पहले तू बताओ पीछे के हो। अरे पहले तू बता। सुनै ला चाहे छ? हाँ, सुनै ला चाहै छियौ। ई तोहर पुतहु ह, पुतहु। पुतहु? हाँ। पुतहु? हाँ, पुतहु। हाँ, आ तू सुनै ला चाहै छ? हाँ, सुनाब के सुनै है। ला चाहै है? हाँ। जे तोरो ई माय छियौ। बाप रे बाप, ई तू कथी के लगौ बुढ़ारी में गिफ्ट? अरे आ ई तू की करले, हमरा बिना पूछले ई पुतहु आनि लेले? हाँ। हमर तऽ अभी उमर है, जे मोन है से करतै, खेलबै धूपबै, बुझलियै के नहि? अरे हमरो कनिया मरि गेल छला तऽ हम तऽ सोचै छलहुँ एहन काम नहि करब, लेकिन हमर ई बचपन के गर्लफ्रेंड छी, बुझले? देखो, बात बहुत गड़बड़ भऽ गेल, भऽ जेतौ। देख छौड़ा, तोरो बात गड़बड़ भऽ जेतौ। घर एके गो है, चौकी एके गो है, हमर कनिया कतऽ सुततै? अरे तऽ तू तऽ बादमे ने करती, अरे हमर कनिया कतऽ सुतत? ये। हाँ। एकटा बात के फैसला कर लिया कि खाना के बनायत। हाँ, बुझल हक? पहले घर में खाना के बनेतै से पहले फैसला कऽ ल। खाना के बनेतै? जे एलै हन से बनेतै। हाँ रे, तोहर बहु बनेतो। हमर बहु बनेतै खाना? हाँ रे गे। सुनै छियै? हम नहीं बनाए, बुढ़वा जे लेके आयल बुढ़िया के ओकरे से बनवाएब। पहिले तोहर कनिया खाना बनेता। ए छौड़ा, ए। ई मैं लगतो पहिले ऊ खाना बनेतो, बुझ गेला? ए, हम हमरा पहिले माय कहने लगतै तऽ रहियै। हमरो बहु तोहर पुतहु लगतौ, बुझला कि नहि बुझला? त पुतहु ने खाना बनबै छै पहिले रे। नहि, पहिले माय हम बनेतै। पहिले ये कहने रहियै जे हमरे खाना ताना बनायब, कहते रही कि नहीं कहते रही? पहिले हाँ। सास बनेतै तहन ने पुतहु बना के देतै। सही तऽ कहै है। अरे पुतहु तऽ आबि के खाना बनबै छै, साउस के सुख तऽ होइके चाही ने। से सब नहीं होता। हमार नवकी घर वाली है, ई बैठल रहते घर में आ तोहर कनिया खाना बना के देता। छौड़ा, ढेंगा देबो ढेंगा, अखन ए, तो उ ज्यादा खाना टटर बनेतै। बनला तऽ। लब लब नहीं बाजे ने ठोटी पकड़ लेबो हम। रे, खाना बनेतै? तू बाप के छोटी पकड़ में रे। आ के बुझा तो, के अखन बुझाओ? तो हमरा के केना घोघ में से ढेंगा बाजैया? देबो से तू बुझले। केना बोलै छी अखन तो ऊपर हाँ? रुक गया। बुढ़वा से बियाह के करे बुझाओ तोरा? गे, तू की बुझा पड़ो रे? के बुझाओ तोरा? की बुझा पड़ो? के बुझाओ तोरा? हाय, हाय, तू तू बता। जवान छली तऽ कहलियै तू बूढ़ा ए, घी ढाल ए, करे। देखो, टप टप करे, अखनी हम घोघ में देखा टप दै से। छियै। अखन के हम देखा दै छियै। अखनी हम देखा दै छियै। घरवा के मजा के खेल है। की अपना मने हम अखनी देखा दै छियै। झटका के बुझा तोरा हो? आइ तो के बुझा? तोरा कथी बुझा? के बुझा? तू बाप के भीमे। के बुझा तोरा? तू बाप के भीमे। तू के बुझा तोरा? हमरा के बाप बुझाएत? के भीमे रे। तू हमरा के बुझा? बुझाएत? बाप के भीमे। तू किया हाँ, छौड़ा, हम तऽ जवान छली तऽ कहलियै। तू बच्चा बच्चा से बियाह करे ले। हमरा ससुर सुझल छलै बगे धोइ छलियै। हाँ? तोरा हमरा हमर घर वाली खाना बनेतै? हमर घर वाली खाना बनेतै? तोरा के ससुर हमर घर वाली ना बहिना। मैं मैं ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।